बूढ़ पुरान के आब ने कोई सुने है बात, पुरना विध व्यवहार सबके केलक सब कात, आ सौरम विचार के सबको ठिकनहा पर धेलक। आ कि छौरा की छौरी की मर्दाबा की मौगी खाली मेकअप से मुंह पोतते, या पढ़लकै लिखलकै सब भेलै एडवांस। आ पुरना विध व्यवहार के पूछे है, हर बाते में हर विधे में आप खाली करते डीजे पर डांस, डीजे पर डांस। ई बात कहि रहल छथि एगो बुढ़िया दाई। बुढ़िया दाई के नैहरा में भाई के पोती के बियाह छलै, तो ओहिमे बियाह में गेल छलै आ बियाह से घूमि कऽ जे एलै तऽ एगो दोसर बुढ़िया दाई ओकरा से पूछि रहल, केना ये दीदी भोज भात खेली ने नीक से, मान दाल भेल ने बढ़िया से, लबका धिया पुता सब मोजर केलक कि नहि? तऽ बुढ़िया दाई कहि रहल, धुर जो, लबका धिया पुता सब आब कोनो बात सुने है, अब नया नया लोक भेलै, नया नया बात भेलै, नया नया विध भेलै, आ पुरना विध व्यवहार के खोजैया? कहियो सुनने छलियै या ई हरदी आ मेहदी? पहिले बियाह शादी में बूढ़ पुरान से लोग पूछि पूछि कऽ विध व्यवहार करै छलियै। आब जे है से मोबाइल में देखती कि टीवी में देखती, सीरियल के फिल्म के नकल करते, कोन हीरोइन केना केलकै, कोन में केना भेलै, से सब देख कऽ करते। बूढ़ पुरान के पूछते? पूरा बियाह में खाली तीनिए गो बात देखलिए, जतऽ देखिए ततऽ मेकअपे तेकअपे करैत, मेकअपे से मुँह पोतैत कि मोबाइल लऽ कऽ फोटो खींचैत। आ तेसर काम जै ने तै विध में, सब विध में, एहि विध में लिअ ओहि विध में डीजे पर डांस, डीजे पर डांस के अलावा कुछो नहीं। हमरा तऽ सब देख देख कऽ कर लगै छल। बूढ़ पुरान के कहे आब तू बैठले रह कात, केकरो ने कोई आब सुने हे बात, आ बूढ़ पुरनिया से कोई नहीं सलाह विचार ले आब कोई, सब करे है मोबाइल टेलीविजन की हीरो हीरोइन सीरियल के बात। आ पुरना विध व्यवहार से तऽ गाँव में पश्चिम गेल, पढ़लकै लिखलकै सब भेलै एडवांस, कि छौड़ा छौरी की मौगी मर्दाबा हर विधे में, ओ मटकोर होय कि कही ओ हरदी होय कि मेहदी होय, सब में खाली एक एगो बात करती, डीजे पर डांस, डीजे पर डांस, डीजे पर डांस। जी हाँ, तो हमारे के कुशवाहा अपने सबक समक्ष खटगर मिटगर चहटगर बात नहीं लऽ कऽ अबिते रहै छी। आ वीडियो जब किछु नीक लागल हुए तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै। आ विभिन्न प्रकार के मैथिली में अपने सबके बीच वीडियो लऽ कऽ अबिते रहै छी। जँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहि केने छी तऽ अहाँ वीडियो देख रहल छी ऊपर में लिखल जेतै हमसब छी मिथिलावासी पेज पर जाकऽ फॉलो कऽ दियौ। आ जँ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू। एनाहिए हम विविध प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।